भगवान कहिया तू हमरा ला आँखि खोलबो। आइ एगो बच्चा बगैर हमर की स्थिति होइ छै। बात बात में सब ताना मारे छै। कनिया की भेल? कथी लए कनै छी अहाँ? हँ, की भेल? माय। हाँ। भगवान हमरा काने वाला दिन देलखिन तऽ कानबे नहि तऽ हंसबे। अरे काने वाला दिन देलखिन। झरकलही काकी के पुतहु नहि यऽ, ओ कहै छलै कि ओकरा लगन ओ सुटियाई काकी के पुतहु लगन खिस्सा करै छलै जे अंगूरी काकी के पुतहु के देखियौ ने, 10 साल भऽ गेलै बात बियाह के, लेकिन अखन तक एको गो बच्चा नहि होइ छै। केहन छै कलमुही बजनिया जिया, केना घर में राज करै छै। माय, भगवान हमरा बच्चा नहीं देते। अरे किया ने देथिन? अहाँ अकेले एते अनभरोस भेल छी से पहिले हम अनभरोसे नहि होइ छी, अहाँ अकेले अनभरोस होइ छी। नहि नहीं माय, एहि दुनिया के ताना सुने से अच्छा छै जे आब हम नहीं जी पायब, हम आब मरि जायब, या नहीं तो अपना बेटा के दोसर कर दियो। अरे किया हम बेटा के दोसर बियाह करब? हैं, हमरा अहीं से सब चीज भगवान देत, बुझलियै? आ उ बुढ़िया जे बाजै छलै से ओनाहिते लबड़ी चुगली छै, सौंसे सबके चुगली केने फिरै छै, अपन नहि देखै छै जे केहन छै। अपना बेटाके बियाह भेलै आ तुरते जे धिया पुता भऽ गेलै तऽ बड़ गिरथानि भऽ गेलै। नहि नहि की जोर से बजला से सच्चाई छुपि नहि जेतै। आइ हमरा नहि छै तें नहि केओ कहै छै जे बाजिन छै। अगर भगवान हमरा एगो बेटियो देने रहिते, एगो कान्हो कोतरा बेटा देने रहिते, नांगरो लूल, तऽ ई बात बात तऽ केओ नहि कहिते रहे हमरा। अरे अहूँके होतै। सुनू ने, एगो बात कहै छी। की? बुझलियै, हम गेल छलियै अहाँ सबके बारेमे पता लगबै लए, बुझलियै? हमरो अथी अछि कि नहि मन जे अहाँ सब पीछा पीछा जकर बियाह भेलै ओकरा सौंसे अङ्गना घर भरल छै, आँय, खेलै कूदैत रहै छै तऽ कतेक नीक लागै छै। आ हमरा अङ्गनामे किछु नहि अछि, एकटा मुसरियो नहि। से पहिले कहू तऽ हमरो पोता पोती हुए, बुझलियै? एगो मंगला बाबा छथिन, बुझलियै? अहाँके तऽ डॉक्टरो वैद्यसँ देखेबे केलियै, सब चीज करबो केलियै हन, लेकिन ककर जस लगै छै आ की होइ छै से केओ नहि बुझै छै। नहि, हमर माइयो फोन पर इएह कहलकै जे समधिनिया के कहिए कोनो ओझो गुनी से कम से कम देखा देतो, भगवान के अगर दया दृष्टि बनते तऽ भऽ सकै छै अगर हुनकरो हाथ में जस लागि जाओ। कहलक ने माय? हाँ। तऽ हमहूँ सएह दिमागमे सोचली हन, बुझलियै? तऽ चलू, अहाँके हम ओतहि देखा दै छी। अगर भगवानके हेतन जस दैके हुनका हाथसँ तऽ भऽ जेतै। से पहिले कहू, अपन करम रहै छै, बाबाजीके धर्म रहै छै। आँय, ठीक छै माय, चलू। तऽ चलू। कैला अहाँ एतेक अनभरोस कथी लए भऽ गेलै? काना कैला लगलै कनिया? तऽ लोक पहिले घर अपना घरके पूजा करै छै तब बाहर पूजा करै छै, बुझलियै? आ घरेके जतरा बनल रहै छै। चलू, अपना मैयाके भगवती जे छथि हुनका पहिले हम सलामी देबै तहन हम कतहु जायब। ठीक छै। चलू। वाला के केतबो नीक पकवान देबै बना के खाय ला तैयो झिझकिए के बजैत रहै छै। हम कनिया छियै, कहियो मीठ से नहीं बजै। हमरा तऽ बुझैए कोनो धोची के मुँह तऽ नहीं देख लेल। जाइ छियै बाबा के सब चीज कहबै खोल खोल के, केना से ना हमर दिन या रात या। ओझा जी। हाँ ओझाइन। कहलहुँ आइ तऽ एकोटा जे छै से कारनी एखन तक अयबे नहि कयलै हन। पता नहि, लगै छै जे बाबा के जे भोग लगेबै, पूजा सब करबै, ओहो सफल हेतै कि नहि। आबैत हेतै, आबैत हेतै, हमरा पूरा विश्वास है डिहबार बाबा के। पूरा विश्वास है कि जरूर कोनो ने कोनो कारणी एतै। तऽ केना अपना जे छै से ध्यान दृष्टि से देखियौ ने जे हम केओ देख- आबै छै कि नहि। हम देख रहल छियै ने। ठीक छै, अहाँ देखियौ और हम जे छै से तब तक इधर उधर देख रहल छी। बाबा गोर लगै छी। ए, सुनू ने। हाँ। एखन बाबा हमर जे छै से ध्यान में छथिन, एने आउ, पहिले हमरा कहू ने। दुखियारी छी, की कहू। अहाँ बाबा के के छियै? हम ओझाइन छियै और ओ हमर ओझा छथिन। अच्छा, गोर लगै छी। हाँ हाँ हाँ, सुहागवती भव। बताउ अहाँके की कष्ट यऽ और किया जे छै से अहाँ एलहुँ? कष्ट तऽ एते बड़के यऽ जे की कहू, हमर जिंदगी नरक हुआ पर लागल यऽ। एतऽ केतनो बड़का समस्या लऽ कऽ आबै छै, सबके समस्या हल भऽ जाइ छै पुत्री। और केतनो जे छै से अहाँ भागल छी तऽ तैयो जे छै से अहाँके सब समस्याके दूर भऽ जायत। बताबू, हम सबटा जे छै से बात शेयर करै छियनि ओझा लगन। से तऽ कतहु कतहु से मालूम भेल, पता चलल कि एगो मंगला बाबा छथिन। जे सबके समस्या दूर करै छथिन। हाँ, चलि एलियै। हमर बाबा जे छै से बहुत जगत जननी छथिन, पूरा देश विदेश में हिनकर चर्चा चलि रहल छनि और कतऽ कतऽ से जे छै से कारनी एलखिन हन आ पूरा दुख छलाबै छथिन आ हंसैत यहाँ से जे छै से चलि जाइ छथिन। सबटा डिहबार बाबा के कृपा छियनि। जय हो डिहबार बाबा। हाँ बोलू। बहुत दुखियानी छी। अच्छा अच्छा। अब अहीं कहियौ, कोनो औरत के ओकर घर वाला ओकरा बस में यदि होते ओहिसे बड़का विपद की भऽ सकै छै? अच्छा। हमर घर वाला हमरा आदमी नहीं कुदा नहीं है। अहाँके बियाह के कते दिन भेल हन? बियाह के? हाँ। 8 साल भऽ गेलै। 8 साल? हाँ। एते दिन से अहाँ कहाँ छलियै? एते दिन से सोचै छलियै कि मन के बदमाशी हेतै, सुधर जैती, लेकिन अहाँके दुल्हा अहाँके पास में के कतौ बाहर यऽ? जाइ छथिन कमाय ने तऽ 3-3 4-4 साल उम्हरे रहि जाइ छथिन। अच्छा ठीक छै, ठीक छै, हम सब बात समझ गेलहुँ। आब जतेक समस्या हेतै से सब बात अहाँ छुपेबै ने, सबटा हमरा ओझा के करबै। ठीक छै। ओझा जी ध्यान तोड़ियो, ओझा जी ध्यान तोड़ियो, ओझा जी ध्यान तोड़ियो। बताओ ओझान। एक दुखियारी एलखिन, बहुत दुख छल और विपत के मारल खिन, एकरा जे छै से देखियौ अपना, जाओ जाओ हमरा ओझा के बाजू जाओ, सबटा जे छै से दुख अहाँ बतेबै आ दुख हेर लै छथिन। की कष्ट है बच्चा? कष्ट ये छै कि हमर घर वाला एकोटा हमर कहना नहीं मानै छथिन, ओतबे नहीं हमरा हाथ के बनायल सेहो नहीं खाइ छथिन। कमाइ जाइ छथिन तऽ 3-3 साल ओतहि रहि जाइ छथिन, अबै छथिन 10 दिन ला तऽ हमर मुँह नहीं देखै छथि। अच्छा। यानी कि हमरा बस में नहीं छथि। से तोरा बस में नहीं हो न। इहे कष्ट हो ना? हाँ बाबा, इहे। तो तू की चाहे छी कि से हमरा बस में भ जाए? हाँ ओझा जी, हिनका जे छै से बहुत बेचारी अथी छै, लेकिन एहन जे छै से मंत्र मारियो जे हिनकर घर वाला पूरा हिनकर गला में चिपकल रहे। एकदम आ जेते, यहाँ पर बैठ तू। से तऽ पूरा मुँहे के पाछे मुँहे। एन्नी मुँहे बैस, एन्नी मुँहे, पूरा मुँहे। भजन उठाओ झान। कनिया चलू, रखो छामा के लिए सब। सब जय बसे गहबर में ब्राह्मण, जय बसे गहबर में ब्राह्मण, खबर नहीं मिले ब्राह्मण, खबर नहीं मिले। एहन अकाल पड़े भारत में, एहन अकाल पड़े भारत में, जानो नहीं मिले ब्राह्मण, जानो नहीं मिले। जय बसे गहबर में ब्राह्मण, जय बसे गहबर में ब्राह्मण, खबर नहीं मिले ब्राह्मण, खबर नहीं मिले। एहन अकाल पड़े भारत में, एहन अकाल पड़े भारत में, लड्डुओ नहीं मिले ब्राह्मण, पानो नहीं मिले। ए बउआ, ए बालक, ए बाबू, ए बउआ, पाप की छै धर्म की जय। जय हो। हे, हे, सत डिहबार बाबा के आसन डोल रहल छौ। बाबा, बाबा अहाँ के सामने में एक दुखियारी य, कि एकरा देखियो अहाँ के अपना ध्यान पूर्वक से, बहुत बेचारी जे छै से 8 साल से विपस के मारल छै। दीवार बाबा, कि देखियो 8 साल से बेचारी बहुत विपतल छै आ विपत के मारल अहाँ के शरण में आयल हन, कि ध्यान से देखियो बेचारी निर्बल के, देखियो निर्बल के। हे बौआ, हे बालक, ई दुखियारी, ई दुखियारी, कल जोड़ के खड़ा हो। ई दुखियारी। एना के ठौनी। हाँ, हाँ, कल जोड़, कल जोड़। हे बौआ, हे बालक, एक बात बता, हाँ। एक बात बता, से तोरा काबू में नहीं हो? न। नहीं हो ना? हे, ओकरा तक कोई दोसर धचिया वो अपना बस में केने हो। की कहलियै? बाबा। ओकरा कोई दोसर मौगी अपना बस में केने हो। बाबा, जब दोसर मौगी ओकरा अपना बस में केने छै त अहाँ त अपना शक्ति दृष्टि से जे छै से ओकरा वापस आनि दियौ, मति के जे छै से अपना ये कर दियौ बाबा। ए, बाबा के शरण में ले हन त जरूर सबके कल्याण होते, लेकिन हो उन्हें जेतै सच्चाई बात बता दिलियो। हाँ, ए बौआ, बात बात पर तोरा से तोर घर वाला झगड़ा करे हो। हाँ, हैं? डरे किछु नहीं बोले। तोरा देखे ने चाहे हो, मारे ये सब। खाना खाला जाइ छी त तोरा हाथ के खाना नहीं खाई हो। एहि दुआरे कि तोहर हाथ के ओकरा कुछो ने नीक लागि रहल हो। देखियो सब बात जे छै से जानै छथिन। दीवार बाबा की जय हो, दीवार बाबा की जय हो, जय हो दीवार बाबा। तू चाहे छी कि से हमरा बस में भ जाए? कोन नहीं चाहते बाबा। ठीक हो, ठीक हो, चल एगो भजन उठा, एकरा कल्याण करै छी। चकमक ज्योति चले गहबर में हिनका फूल के सिंगा। अरे चकमक ज्योति जले गहबर में हिनका धूप के सिंगार। चकमक ज्योति जले गहबर में हिनका लड्डुआ के भोगो। चकमक ज्योति जले गहबर में हिनका फूल के सिंगार। चकमक ज्योति जले गहबर में हिनका धोतिया के सिंगार। चकमक ज्योति जले गहबर में हिनका पानो के सिंगार। चकमक ज्योति जले गहबर में हिनका सिरनी के सिंगार। चकमक ज्योति जले गहबर में हिनका दीप के सिंगार। चकमक ए बउआ, ए बालक, हे बाबू, हे बउआ, हे पाप की छै, धर्म की जाय। अहाँ के छी? हम माँ भगवती छी। जय माँ भगवती, जय माँ भगवती की जय हो, जय माँ भगवती की जय हो। हे माता, हे माँ, देखियो अब ए निर्धल के बेचारी दुखियारी के बहुत विपत के मारल छै। 8 साल बियाह के भऽ गेलै हन, एको दिन एकर पति अपना जे छै पत्नी के हे! रूप में नहि स्वीकार फुला, केलकै। फुला, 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 फुला। लिअ, लिअ। हाथ में फूल धार, अच्छा धार, अच्छा धार, फूल धार। हे बहुत रखो, जय माँ। अच्छा रखो। ठीक से पकड़, हम कैसे के पकड़ब? झापू। झाप, झाप, झाप। तो अपना से के कोनो चीज में मिला के खिया भी है, खाना में, दाल में, भात में, चाहे रोटी में, कुछो में मिला के, चाहे तरकारी में मिला के अक्षत के तू खिया दी है। से तोरा कुत्ता नहीं पीछा करे लगतो, आ सुनो सुंघे सुंघे कहीं भी तू रही ककरो ने चल पता जेतौ। चले, चुपे चाप खिएबे। हुनका 8 बजे तक बैठे के समय छलै हन आश्रम में, बुझलियै? उठो जेथिन। तऽ अपना चलथिन सबके जल्दी। रास्ते में लेट भऽ गेलै, चलू चलू। हे बाबू, हे बुआ, जो जो तोर कल्याण होतो, जो खुश रह, आनंद रह। गोर लागै छी। गोर लगे उनको, गोर लगै छी बाबा। खूब आनंद रहू। प्रणाम करै छी। हाँ हाँ, नीके रहू, बैठू बैठू कन्या। अहाँ सब के छी और की सा अहाँके कोन विपत भेल जे अहाँ सब एलहुँ हन? बैठू ने सरिया कऽ। अरे विपैत बड़का भारी विपैत लऽ कऽ एली हन, बुझलियै? की भेल मैया? एहन विपत अछि जे हमरा पुतोहु के हाँ 10-12 साल बियाह के भऽ गेलै। अच्छा। अखन तक एक बच्चा नहि भेलै हन। इएह समस्या? हाँ, इएह अहाँ समस्या। चिंता नहि करू, एतऽ केतनो जे छै से कि एक से एक बाझिन सब एलै हन और सबटा जे छै से आँचर बंद कऽ के एलै हन, आ एतऽ जे छै से आँचर खोलि कऽ और हँसैत चलि गेलै हन। अहाँके मुँह सबटा में डिहबार बाबा के कृपा छै। हे बौआ, हे बालक, पहले ही बता कि तू अपना गोसाई के सलामी दऽ के एलै हन कि नहि? हाँ। तू अपना देवी के सलामी दऽ के एलै हन कि नहि? हाँ, हाँ। हाँ? हाँ। कथी सब लऽ के एलै हन बता? अच्छा, फूल अगरबत्ती राख, जनउ। राख, राख, ई डाली में राख। सबटा दियौ। अगरबत्ती जला, ओ झाइन अगरबत्ती जला। हाँ बाबा जला देलियै। हे, केकरा बच्चा नहीं हो? दोनों में से केकरा बच्चा नहीं होय हो? बाबा ई साउस भेलै। जकरा नहीं बच्चा होय यहाँ पर लेटा, लेटा ओकरा। जाउ कनिया, जाउ, हम अतै छी, जाउ। हे तू आगे से साइड हो, पीछे रास्ता छोड़ दही, देवी देवता सब एतै। हे चल भजन उठा, भजन उठा। दोई मिल गेलियै ब्राह्मण असगर की आयलियै यो ना, यो ब्राह्मण बाबू असगर की आयलियै यो ना, ब्राह्मण बाबू अहाँ यो बिसरलहुँ छोटा भैया यो ना, ब्राह्मण बाबू कहाँ चला गए ना गए ना गए पार गए पेट हे बालक लो भाई हे बाबू ना भाई ढिबार बाबा अहाँ के छियै के छियै अहाँ सत काली माँ के आसन दौड़ जय माँ काली माँ जय काली माँ हे माँ काली हे माँ काली देखियो ये बाजी ना भागली के आचर अहाँ खोलि दियो अहाँके जे छै से बेटी पुत्री अहाँके आगू में अहाँके शरण में हे बौआ हे बालक एकर तऽ सूत काटि लेने हो आचर के सूत काटि लेने आचर के एकरा सूत काटि लेने हो हे माता जब सूत काटि लेने छै लेकिन सूत तऽ जोड़े के अहाँके जे छै से हाथ में यहाँ तऽ मैया छै जगत जननी छियै हम तऽ सबके कल्याण करबे करै छियो हाँ, माता। करबे करबो लेकिन एकर सूत काटि लेने हो ई बियहुती साड़ी जब बियाह कऽ के एलौ हाँ। आ धो के पसारलको अरगोनी पर उधरे से एकटा मौगी एलौ जे छै से साड़ी के पसारिए नीक जगह ने पसारतिए रहे मौगी सूत काटि लेलको पसारने रहियै अचरा के काटि लेने हो अचरा ताहि काटि दुआरे लेलकै, एकरा चला क्या दियादनी छियै फूल अपना फैल मे? नहि रहल हो अंगना में तऽ दू तीन दियादनी छियै जे पुतोह के अचरे काटि लेने यऽ बिहौती साड़ी के आ ओकरा लऽ कऽ जला देने यऽ तें तऽ जे छै से कोखि जरि गेल छै आ तें नहि बच्चा होइ छलै आब केना हेतै हे माँ काली अहाँ तऽ सब जानै छियै दियौ अभागल के जे छै से कोखि के जोड़ि दियौ आनि दियौ हरियाली कऽ दियौ एकदम हमरा हमरा शरण में एलो हन हमरा शरण में एलो हन एकर कल्याण जरूर होतौ हाँ बा जरूर एकर कल्याण हे होतौ माँ चल जय भजन काली उठा माँ की जय भजन उठा जय काली माँ भजन उठा गंगा जायब माटी खुनी लायब गंगा जायब माटी खुनी लायब काली के पीरी बनायब लिहुकी गोरे लागब कोना के काली के पीरी बनायब लिहुकी गोरे लागब कोना फुलबारी जायब फूल लोढ़ी लायब फुलबारी जाय फूल लोढ़ी लायब काली के फूलो चढ़ायब लिहुकी गोरे लागब कोना काली के फूलो चढ़ायब लिहुकी गोरे लागब कोना के बान जायब पानी खरीद लायब दोकान जायब पान फूल लायब काली के फूलो चढ़ायब लिहुकी गोरे लागब कोना काली के पानो चढ़ायब लिहुकी गोरे लागब कोना के दोकान जायब साड़ी खरीद लायब दोकान जायब टिकली खरीद लायब मैया के साड़ी चढ़ायब लिहुकी गोरे लागब कोना के मैया के साड़ी चढ़ायब हे बालक जय माँ काली हे पाप की जान जय माँ हे धर्म की जान जय माँ काली अहाँ के छियै के छियै माता हे जय हम माँ छो काली कमला महारानी जय कमला मैया की जय हे जय कमला मैया की जय जय कमला महारानी अहाँके शरण में अभागल पुत्री बझनिया पड़ल यऽ एकरा कोखि दियौ माता हे माँ हे माँ गंगा जय ला माता ला ला छतला छतला लिअ माता छतला छतला लिअ हे हे जय गंगा माँ की जय उठ जय उठ गंगा उठ जय गंगा उठ माँ उठ जय गंगा माँ आँचर फैलाओ आँचर फैलाओ ठीक से पैर समेट कऽ बैठू बैठू पैर समेट कऽ जो जय बोल गंगा माँ की जय जय कमला बोल जय कमला जय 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 कमला जय कमला जय कमला जय कमला जय कमला ले पकड़ पकड़ ओकरा लिया आँच राखू जाके कहू ना एकरा जे हो यह छत के कोई देखे नहीं खाए तो घरिया में बुझली खा के तू पानी पी लिया है उत्तर दिछन घूम के ठीक हो जो जो तो बाबा आ केनी जे छै हे मैया केनी तऽ जे अपना घरो वाला के खिएते ने तब ने पुत्र हेतै ए घर वाला अलग ला अलग दै छी ले अहाँके बेटा एतै यऽ हाँ एहिठाम छै लिअ घर वाला के अलग दुनू दोसर में छै दोसर छै दोसर फूट लिअ ना हाँ ई ध्यान रखम ई घर वाला के खियाम दायां हाथ के आ बायां हाथ के अहाँ खा लेब जो जो तोहर कल्याण होतो सदा कल्याण होतो हमरा कुटिया में जाब जाओ। सब कहने त आवे है लेकिन नीके हंसत रहो। जाए है अगर जोड़ा लाल होतो तो तू कर की करबी बता बाबा के तू की दान पुण्य करबी अहाँ जे कहबै बाबा से दान पुण्य करब हमरा कुछो नहीं डिहबार बाबा के जे है तू गेट लगा दी है नहीं तो यहाँ पर एक मंदिर बना दी है अच्छा हम मंदिर बना देब ठीक है जो आ झूठ नहीं ने बोलबै नहीं झूठ झूठ नहीं ने बोलबै तोहर कल्याण होतो जो जाओ आ रास्ता में कोई टोकत तऽ उनटि कऽ नहि तकबै नहि बजबै रास्ता में कोई टोको केकरो से टोकबै यहाँ नहीं बजै यहाँ नहीं ठीक छै गोर लागै छी बाबा गोर लागै छी जाओ खुश रहो गोर लागै छी आनंद रहो जाओ नीके रहू जाओ जय डिहबार बाबा।